भौजी भैया नहीं है? नहीं है, आओ ना, की काम? आओ ना, बैसू नहीं पर। अरे भैया, हमरा मम्मी के तबियत खराब है, पैसा दियो ना। ए मम्मी के तबियत खराब यऽ? हाँ। भैया हेबे नहीं का घर पर, कतौ गेल। भैया ने तो कथी भऽ गेल? अहाँ दऽ दियौ ने पैसा, हमरा बड़ जरूरी जरूरी है पैसा के। ए तऽ हम तऽ दइए देब पैसा। हाँ। पर भैया रहते कहूँ ठीक रहते, ठीक है। कुछो नहीं तो कोनो बात नहीं, दऽ दियौ मम्मी ना। के तबियत खराब है ना, ताहि लऽ कऽ हम अहाँके पैसा दै छी। एना हम भैया से बिन पूछे नहीं दै छियै पैसा ककरो। 1000 रुपया यऽ। ठीक है। हाँ, ठीक। बढ़िया से इलाज करा ला मम्मी के। हाँ। ई अहाँ की करै छियै? कहाँ कुछो करै छियै। एहि छोरा के अहाँ पलंगड़ी पर बैठा लेने छै, कहै छै की करै छियै। उनटले अहाँ अहाँ लड़का के पलंगड़ी पर बैठा लेने छै, अहाँ कहै छै की करै छियै। आँय, अहाँके कनिको लाज शरम नहि आबै है? हमरा पीठ पीछा ई काम करै छियै, शरम अबै अहाँके घरवाली कहैत पूरा? अहाँ जे सोचै छियै ने, कुछो बात नहीं है। अहाँ गलत सोचै छियै, उ बात नहीं छै, दोसर बात छै। अरे कोन दोसर बात है? बात तो पूरा नजर के सामने देखे छी कि अहाँ की करै छी आ नहि करै छी, हमरा सब पता है, बुझलियै? एहन बात अहाँ नहि करू। लड़का के कोई भी एरे गेरे तऽ पलंग पे बैठेबै, हम अंधा छियै? हम बुड़बक छियै? अहाँ बेवकूफ समझलियै? सब हम बुझै छी कि अहाँ जे अहाँ हरकत करै छियै। अहाँ गलते सोचै छियै। अरे जे सोचै छी उ बात नहीं छै। मनोज के मम्मी के मन खराब, उ पैसा मांगे ला आयल छलै ग। अच्छा, एकरा मम्मी के बीमार है। अहाँके एहने सब अपना अपना परेशानी बता के अहाँके पैसा कोन ज्ञान? ओकरा मम्मी बीमार के अथी बीमार है, हम रास्ता में ओकरा मम्मी के देखबे केलिए, कोई मम्मी ओकर बीमार नहीं है। अहाँके सब लड़का एनाहे दुख बखेल बता के अहाँ सब पैसा ठकि लेत। अकर मम्मी रास्ता में अबै छलै तऽ हम देखलियै कि ओकर मम्मी एकदम स्वस्थ है, कोई दिक्कत नहीं छै। हाँ। रास्ता में खुद देखलियै तऽ अहाँ बात करै छै, कोई जरूरत नहीं है। एहने एहने अहाँके पैसा ठकि लेतै। अरे रे, सुन दा सुन, अहाँके 20 बेर हम कहैत रहै छी कि मतलब एहने सब अथी के अहाँ सबके पैसा लुटौने जाउ। बड़ पैसा अहाँ कमाइ छी ने? नहीं, उ कहलकै हमरा मम्मी के मोन खराब है, तऽ मोन खराब के वजह हम पैसा हमरा लग धैल रहतै तऽ एकरा मम्मी के इलाज तऽ भऽ जेतै ने। कोई मम्मी नहीं बीमार है, एहने पैसा नहीं फ्री में अबै छै। सब अहाँ बैठा ले आ पलंगड़ी पर बैठा ले। आइ के बाद अहाँ कोई पलंगड़ी पर कोनो लड़का के नहीं बैठे, बाहर नहीं बैठा सकै छै ओकरा, आँय? ठीक है, गलती भऽ गेल, हम नहीं गलती बुझने। भऽ गेलै। जहाँ हम घर में रहू नहीं रहू, कोनो लड़का के तुरंत आर सब बुझै कि एकर घरवाली पैसा दे दे, ताहि दुआरे। क्या नाम है तुम्हारा? हमर नाम राखी छै। तुम्हारा पति क्या करता है? हमर पति ओतऽ ईटा पथे। इसका नाम तो राखी है, बहुत सुंदर है। उसको काम करते उसे पटा लेता हूँ। एते सुंदर छियै, एते मेहनत वाला काम करै छियै। मालिक, इएह काम हमर छै। ई काम जे नहि करबै तऽ खेबै कतऽसँ? एक काम करू, तू अहाँ हमरा से मोहब्बत करू, ठीक है? अहाँके रानी बना के रख। मालिक, ओहन काम हम नहि करै छी। हम इज्जतसँ कमाइ छियै, इज्जतसँ खाइ छी। हमारे बहुत कहावत है, कौड़ी न नाचे छौड़ी नाचे। पैसा एहन चीज है, अच्छे अच्छे आदमी के नियत बिगाड़ दै छै। हेलो, पैसे से तुम जो चाहिए वो ले लेना, ठीक है? मालिक, ई पैसा हमरा नहि देखाओ। अरे पैसे ले लो, अच्छे पैसे तुम्हें बहुत काम में आएगा। बहुत सुंदर लगेगा, कुछ हम सामान ले कमाइ लेना। छियै ने, ओ पैसा जेना दै छै ने तनख्वाह वला, ओहिमे हम सारे सामान लऽ ये लै। ज्यादा पैसे यहाँ के पूरे साल भर के पैसा है, बुझलिए? तब कमी कौन करबे यहाँ? हम जे कमाइ छी ओहिमे बहुते खुश छी मालिक। लो, पैसा पकड़ लिया, बहुत काम के हम चीज नहि है। लेब पैसा। पैसा आके बहुत काम है, बुझलिए? आ सोच के हमरा बता दे, हम जाइ छियै। मालिक। तोरीके पैसा के लालच दे लगे हमर घरवाले हमरा छोड़ि देते। अब गरीबी जीवन ही बेकार है मतलब। बच्चे सब पढ़ लिख लिया तऽ हम ओतनी कमाइ छी। और कम पर पैसा कमा और अहाँके दे देब, बुझलिए? नहि मालिक, धन्यवाद। आप ऑफिस में आकर बात कर लिया हमारे से, बुझलिए? ठीक छै, ठीक आ, काम छै। करे के जरूरत नहीं है। चलि एलियै? चलि एलियै हम तऽ। कथी एते देर हम मालिकसँ बात करै छलियै? ओ मालिक है ने, बहुते घटिया वाला बात बोलै छै। एते देर अहाँसँ किया मालिक बतिया छल? मालिक हमरा पैसा के लालच दै छलै कि ई काम छोड़ि दियौ, अहाँ पैसा लू आ रानी रहब, हमरा जेना रहू, मालिक कहै छलै। बहुत घटिया है, मधुर बीवी पर लालच दै छै मालिक। अच्छा नहि हेतै, अच्छा नहि हेतै मालिक के अहाँ पर नजर जे दे है, बुरी नजर। छोड़ू, आइ काल्हि दुनिया एहने चलै छै। हमरा हम कहै छी कि एहि भट्ठाके छोड़ू आ दोसरमे चलू। एहि मालिकके नीयत हमरा ठीक नहि बुझाइए। भट्ठा जे छोड़ि देबै तऽ कतऽसँ खेबै? हम कुछो कऽ लेबै, हम नहि चाहै छी कि अहाँके कोइ नजर फेरे। अरे हम ठीक रहबै ने तऽ दुनिया लोग कतनो नजर मारते हैं तऽ हम कुछ नहि कहि सकै छी। अहाँके मने कि पैसा वो पिघलि जेतै। अरे करोड़ो रुपया हमरा दे दे, हम नहि पिघले वाली छी। से तऽ हम देखली ग, अहाँ पैसा ओकरा मालिकके जेबमे धऽ देली ग। नहि नहि लेबै लेबै हम पैसा। अहाँ जर हम बहुते खुशहाल छी। चल। मालिक, अहाँ टेंशन नहीं लू, एहिजे काम एकदम अच्छा से हो रहल है। अहाँ एहिजे रहियो या नहीं रहियो, काम एहिजे सब दिन से चलते रहे का, आ कोनो मजदूरी लापरवाही नहीं करे। जे एक बेर कहली से काम करल। देखे छियै, सब काम अच्छा से हो रहल है मालिक। अरे ओए, क्या कर रहा है? सही से काम कर ढंग से। रे मालिक आया है, अच्छा से काम कर ना। सही से काम। मालिक, एकरा हम समझा देलिए, काम चिकन से करते। मालिक, अहाँ टेंशन नहीं लू, एहिजे सब दिन काम होते रहते चिकन से। मतलब अहाँ आउ नहीं आउ, एहिजे काम सब दिन एनी टाइम काम चलैत रहे। सब ठीक ठाक। सारे ईंटा भीज गेलै। लगे मालिक शायद एलै ग। भीजल ईंटा देखते बड्ड बजतै। राखि दै छी। तुम जाओ, मैं देख के आता हूँ, ठीक है? ठीक है, जाता हूँ। जाओ। क्या नाम है तुम्हारा? हमर नाम राखी छै। तुम्हारा पति क्या करता है? हमर पति ओतऽ ईंटा पथे। इसका नाम तो राखी है, बहुत सुंदर है। उसको एक काम करता हूँ, उसे पटा लेता हूँ। एते सुन्दर छियै, एते मेहनत वाला काम करै छियै। मालिक, इएह काम हमर छै। ई काम जे नहि करबै तऽ खेबै कतऽसँ? एक काम करू, तू अहाँ हमरा से मोहब्बत करू, ठीक है? अहाँके रानी बना के रख। मालिक, ओहन काम हम नहि करै छी। हम इज्जतसँ कमाइ छियै, इज्जतसँ खाइ छी। हमारे वो कहावत है, कौड़ी न नाचे छौरी नाचे। पैसा एहन चीज है, अच्छे अच्छे आदमी के नियत बिगाड़ दै छै। लो पैसे से तुम जो चाहिए वो ले लेना, ठीक है? मालिक, ई पैसा हमरा नहि देखाउ। अरे पैसे ले लो, अच्छे पैसे तुम्हें बहुत काम आएगा। बहुत सुंदर लगोगे, कुछ हम सामान ले कमाइ लेना। छियै ने, ओ पैसा जेना दै छै ने तनख्वाह वला, ओहिमे हम सारे सामान लऽ ये लै। ज्यादा पैसे आके पूरे साल भर के पैसा है, बुझलिए? तो कमेबो न करबै यहाँ। हम जे कमाइ छी ओहिमे बहुते खुश छी मालिक। लो पैसा पकड़ लिया, बहुत काम के हम चीज नहि है। लेब पैसा। पैसा आके बहुत काम है, बुझलिए? आ सोच के हमरा बता दे, हम जाइ छियै। मालिक। तरीके पैसा के लालच दे लगे, हमर घर वाले हमरा छोड़ि देते। अब गरीबी जीवन ही बेकार है मतलब। बच्चे सब पढ़ लिख ले आते। हम ओतनी कमाइ छी। और कम पर पैसा कमा और अहाँके दे देब, बुझलिए? नहि मालिक, धन्यवाद। आप ऑफिस में आके बात कर लिया हमारे से, बुझलिए? ठीक छै, ठीक। हाँ, काम करे के जरूरत नहीं है। चलि एलियै? चलि एलियै हम तऽ। कथी एते देर हम मालिकसँ बात करै छलियै? ओ मालिक है ने, बहुते घटिया वाला बात बोलै छै। एते देर अहाँसँ किया मालिक बतिया छल? मालिक हमरा पैसाके लालच दै छलै, लेकिन ई काम छोड़ि दियौ, अहाँ पैसा लू आ रानी रहब। हमरा जे रहू मालिक होइ छै। बहुत घटिया है, मजदूर बीवी पर लालच दै छै। मालिक अच्छा नहि हेतै, अच्छा नहि हेतै मालिकके। अहाँ पर नजर जे दै है, बुरी नजर। छोड़ू, आइ काल्हि दुनिया एहने चलै छै। हमरा हम कहै छी कि एहि भट्ठाके छोड़ू आ दोसरमे चलू। एहि मालिकके नीयत हमरा ठीक नहि बुझाइए। भट्ठा जे छोड़ि देबै तऽ कतऽसँ खेबै? हम कुछो कऽ लेबै, हम नहि चाहै छी कि अहाँके कोइ नजर फेरे। अरे हम ठीक रहबै ने तऽ दुनिया लोग कतनो नजर मारते हैं तऽ हम कुछ नहि कहि सकै छी। अहाँके मने कि पैसा वो पिघलि जेतै। अरे करोड़ो रुपया हमरा दे दे, हम नहि पिघले वाली छी। से तऽ हम देखली ग, अहाँ पैसा ओकरा मालिकके जेबमे धऽ देली ग। नहि नहि लेबै हम पैसा। पैसा। अहाँ जर हम बहुते खुशहाल छी। चल। मालिक, हमर तऽ 300 रुपया देहाड़ी बनतै ने, 300 रुपया एक्स्ट्रा किया देलियै हमरा? आके देली उ काम के लिए, आके देली दोसर काम के लिए। पैसा है, इएह काम करबै तऽ हमरा के पेट भरतै मालिक। ई गंदा काम करके हमरा के पेट नहि भरे। हमरा के जितनी देहाड़ी उतनी हमरा पैसा दिअ। ठीक है, रखू ने उ पैसा, आके हम बाद में मालिक, करब। एक्स्ट्रा पैसा नहीं लायब, बात समझा करू मालिक, एक्स्ट्रा पैसा हम नहीं लायब। चलू मालिक, अरे मालिक बचा लो, सब चल गेलियै। देखियौ, हमरा 300 रुपया एक्स्ट्रा गलत काम करे के लिए देलकै ग। मालिक, ई करै छै हमरा बाबी संगे एहन हरकत, अहाँके शर्म नहि आबै है? अरे कुछ नहीं कर छी, अहाँ सब जाओ, अपना अपना काम करो, जाओ। मालिक, ताले खाना बना लै छियै, ताले जेतै काम पर, टाइम भऽ गेलै एकरा। चुल्हिया पर पड़ै जल्दी जल्दी चावल और सब्जी। की भेल? बुढ़िया है ओने, अरे बुढ़िया छै। आइ हमरा नहीं लगा कि काम पर हम जा पे, हमरा बड़ तबियत गड़बड़ लगे है। बड़ तबियत गड़बड़ लगे है? हाँ, कमजोरी हर हद से ज्यादा लगे है। अच्छा ठीक है, आना करू, अहाँ आइ आराम कर लिअ, हमे आइ काम पर चलि जाइ छियै। हाँ, चल जाओ, नहीं तो मालिक पैसा काटि लेते। अच्छा, हम छी ने, अहाँ आराम कर लिअ। आ हम दीदीके बोलि दै छियै, कनियाके, जे अहाँके खाय लए दऽ देब। वो फेकना नहीं है, ओकरे साथ में चल जाओ, वो साथ दुनू साथ हम काम करे ला जाइ छै। अच्छा, कोई बात नहीं, ओ कहि टेंशन देब। नहीं, हम चलि जेबै। हम आराम जाइ कर लूबै अहाँ। हाँ, हमरा चक्कर तब कैला जाइ। भनसा करबै, छोड़ि दू। माय, कनि हुनका मोन खराब भऽ गेलै ग, आ काम पर हमरा जाय पड़तै, तऽ हम खाना आइ नहि बनेलियै ग, कनि खाय लए एकरा दऽ दिहथिन। ठीक। ठीक छै की? हम काम पर से शाममे अबै छी। ठीक छै माय, देखियथिन कनि। अच्छा, हम देखबै, जाउ। ठीक। फेकना बौआ। की भेल? काम पाइ नहि जेबै? अहाँ जेबै काम पर, भैया कतऽ है से? भैया के बड़ तबियत खराब भऽ गेल, हम कहलियै अहाँ घरमे आराम करू, अपना साथे हम काम कऽ लेबै। ठीक है, चलू काम पर, नहीं जाए तो मालिक काटो ले पाए। हाँ, चलो बौआ, काम तऽ पूरे भऽ गेलै, ईटा सहि देलियै, आ बहुते साँझो पड़ि गेलै, खानो बनबै के छै, आ भैया के मोनो खराब यऽ। सही। चलू, मालिक से पैसा मांगि लै छी, दवाई तवाई तऽ भैया के आनि देबै ने, चलू। बल काम। हाँ। मालिक, भऽ गेलै, पैसा दिअ, जाइ के छै हमरा घर, मोन खराब छै, दे दियौ। ये आके भेल 300 रुपया, डबल 300 खेलिए और आके भेल, ये आके भेल 300 रुपया, चलिए। मालिक, हमर तऽ 300 रुपया देहाड़ी बनतै ने, 300 रुपया एक्स्ट्रा किया देलियै हमरा? आके देली उ काम के लिए, आके देली दोसर काम के लिए। दोसर काम मतलब? हाँ। नहि बुझली मालिक। आ ने बुझलियै? नहि। ठीक है, आप बुझाओ बेसी रुक। आप इस तरह पैसा देली ना, आप हाँ। बड़ सुंदर छी, बुझलियै? इधर अहाँ देली, आप कोन मेहनत वाला काम करै छी, आ हमरा जेना चलू ने, अहाँके हम खुश रखब। मालिक, हम बड़ सुंदर, बड़ सुंदर छी, पता है हमरा, लेकिन हम घर वाला अपना पति लिए हम सुंदर छियै, बाहरी लोग के लिए नहीं। से तो चल की अहाँ ओ आदमी के संग रहै छियै तो पैसा के आदमी कमेबो न करे आ खाबेबो न करे, अहाँ मेहनत करऽ मालिक, पड़ैया। ओ हम कमाइ अहाँके रानी बना के रखब, हमरा जेना रहू ने। हम रानी अपना घर वाला के छियै मालिक, हम मजदूर छियै, लेकिन गलत काम नहि करै छियै, इज्जत से खाइ छियै, इज्जत से कमाइ छियै। गलत काम जे अहाँ नहि करै छी, अहाँके मोहब्बत करै छी, बुझलियै? हम सब मोहब्बत करू मालिक, ने। यहाँ की बजै छियै? अहाँके होन पता होना चाही कि हम बताउ। शादीशुदा छियै, एक हमर घर वाला छै। एते सुंदर बीवी भेल छियै, दोसर के लगाइ छियै, बुझलियै? तब एहन काम करै छै मेहनत वाला। मालिक, ई हमरा के पैसा है, इएह काम करबै तऽ हमरा के पेट भरतै मालिक। ई गंदा काम करके हमरा के पेट नहि भरे। हमरा के जितनी देहाड़ी उतनी हमरा पैसा दिअ। ठीक है, रखू ने ओ पैसा, अहाँके हम बाद में मालिक, करब। एक्स्ट्रा पैसा नहीं लायब, बात समझा करू मालिक, एक्स्ट्रा पैसा हम नहीं लायब, मैं जितनी देहाड़ी बना उतनी दिअ। आप बात का समझ अहाँके बतायब, चलू चलू। चलू मालिक, अरे मालिक बचा लो, मार मार सारे, मार मार सारे। मालिक एक नंबर के चूतिया छै। देखियौ मालिक, ओकरा मालिक नाम पर कलंक छै। देखियौ, हमरा 300 रुपया के देहाड़ी, तऽ अहाँ सब तऽ जानै छी, अपना सब काम करै छियै। गंदी नजर क्यों ढीलते हो इस महिला पे? ए, तुम लोग जाओ, अपना काम करो, ठीक है? हमरा अपने मार सारे, मार मार सारे, मार सारे, गलत बोलता है। तुम्हारा मालिक कैसे हो? तुम्हारे यहाँ मजदूरी करता है। आ फिर भी वैसन कैसा काम मालिक के करै हो तुम? छै। ऐसे गंदी नजर मत अरे डाला तुम लोग करो। जाओ, काम करो अपना, ठीक है? हमारी मैटर है, जाओ। मालिक सोचाय बात बजैया, ऐसा बुझलियै? क्यों नहीं? एक काम करो, तुम लोग अपना काम करो, ठीक है? हमारे काम में दखलदारी मत करो, कल से तुम्हारे लोग काम से निकाल दूंगा। तुम लोग हमें इस पे नजर क्यों गंदी ढील रहे हो? अरे हमारी काम करे, हमारी लेबर, हम कुछ भी करे, तुम लोग जाओ, काम करो अपने। ऐसे मत किया क्यों? अभी ई कथी हो जाइ अहाँ छै? चलि गेलियै, देखियौ, हमरा 300 रुपया एक्स्ट्रा गलत काम करे के लिए देलकै ग। मालिक ई की कर रहल छी अरे से बात नहीं हम काम दिया कहलिएगा, झूठ बजैया। झूठ बात छै मालिक। मालिक, ई की करै छी हमरा भाभी संगे एहन हरकत? अहाँके शर्म नहि आबै है? अरे कुछ नहीं कर छी, अहाँ सब जाओ, अपना अपना काम करो, जाओ। मालिक, हमें 300 रुपया वापस ऊपर रख लिया, 600 रुपया, 300 रुपया दिया। ई काम के पैसा है, बुझलिए? अहाँ रखू, जाओ, काम करो अपना, जाओ, कोनो मतलब नहीं है। ठीक छै, चल बुआ, चल। देखलिए कि नहीं, एक दिन लेडीज काम का, एक दिन घर वाला बिना रेज काम जे करते ना, नोच के खा लेते दुनिया लोग। सही में कहे। चल।